नमस्कार, जय मिथिला, जय माता दी। और ई माता रानी के तेसर दिन के रात्रि के टाइम और मार्केट ते अब लमसम में खाली भऽ गेल, किया तऽ 9 बजे यऽ और आरती के टाइम यऽ। और किछु मैदान के सीन मैया रानी के। और आउ आइ जे छै से आरती के बाद प्रसाद लऽ कऽ जाइ छलहुँ तऽ रोज के तरह आइयो सोना चचा के किछु देर के बाते छलनि, जाहिमे एगो चीज सुनलहुँ हँ कि हमरा दुर्गा स्थानमे किछु युवा ड्रिंक कर कऽ ड्रामा केलथि हँ। तऽ ओ सभी युवा से हम रिक्वेस्ट करब कि प्लीज, ई मैयाके दरबार छै आओर ई एतेक खतरनाक माँ छथिन ने कि बहुत जल्दी रिएक्शन भऽ जाइ छै। तऽ ताहि दुआरे एना नहि। आओर दोसर चीज, अहाँ ड्रिंक कऽ कऽ आयल छलहुँ तऽ हम अहाँसँ रिक्वेस्ट करब कि काल्हि आबि कऽ मैया लगमे माफी माँगि लेब, नहि तऽ कतुको नहि रहब। आओर सुनबामे आयल हँ 2-3 गो ईंटो फेकलथि हँ आओर मन्दिरके परिसरमे चबूतरा सब परमे कतहु लागल हँ। आओर भैरवस्थान थानासँ रिक्वेस्ट करब, अध्यक्षसँ रिक्वेस्ट करब कि सर, दुर्गा पूजा चलि रहल छै हर गाँवमे, तऽ थोड़ा विजिट करैत रहियौ, थोड़ा सा अपन जे छै से कुनबामे इजाफा दियौ, थोड़ा सा गाड़ीके पेट्रोल खर्च है थानाके, हम अहाँसँ रिक्वेस्ट करै छी, तऽ थोड़ा दबाव दियौ। आओर थोड़ा सा जे छै से हम ड्रिंकके पक्षमे नहि छी, लेकिन केओ करै छथि तऽ हम मनो करबनि तऽ ई नहि छै नहि करतथि, करू, लेकिन ओकरो एगो टाइम होइ छै, ओकरो एगो जगह होइ छै। हर जगह अहाँ हर चीज नहि कऽ सकै छी। ई मैयाके दरबार छियै। तऽ आओर हुनका पीछो जे लड़का ई ड्रामा केलथि हँ, हुनका पीछो जे सब छलथि, हुनको सबसँ रिक्वेस्ट करबनि। हमरा अहूँ परमे नजर यऽ, तऽ हम सबसँ रिक्वेस्ट करब हर युवासँ कि ई सभक पूजा छियै आओर दुर्गा पूजा एगो गाँवमे होइए। अहाँ सबके तऽ सनातनी छी आओर सनातनीके ई शोभा नहि दै छै। तऽ पहिलु चीज कि ओ युवासँ हम कहब कि भाइ, काल्हिके डेटमे यदि अहाँके कानूनसँ पैघ कोनो हाथ नहि छै, कानूनके चक्कर यदि पड़ि जायत तऽ अच्छा अच्छा मंत्री तक हिल जाइ छै, तऽ अहाँ कोनो नहि छी। आओर दोसर चीज, अहाँके दिक्कत हैत हैत अहाँके फैमिलियो तकके दिक्कत हैत। तऽ हम अहाँसँ रिक्वेस्ट करब कि होश होशमे एते होश नहि गवा दिए जे आखिरीमे दिक्कत हैत। तऽ ई पूरा गाँवके पूजा छै। हम फेरसँ रिक्वेस्ट करब कि ई प्रगतिके लोग जते छी, सबसँ रिक्वेस्ट करब, अहाँ सब पर नजर छै आओर एहन काज नहि करब जैसे कानूनके दायरामे नहि आबै छै। आओर काल्हिके डेटमे इलीगली कोनो कार्रवाइ भऽ जायत तऽ फेर फैमिली पड़त एहिमे, फैमिलीके दिक्कत हेतै। फैमिली अहाँके एते पोसि पालि कऽ बड़ा करैए। फैमिलीके नाम करियौ, बदनाम नहि करियौ। तऽ प्रणाम। ई कहितो हमरा शरमे आबैए, लेकिन हमरा बहुत